हेलो, गोर लागै छी समस्त मिथिलावासीके। हम नूतन कर समस्त मिथिलावासीसँ आग्रह, अहाँ सबके पाबनि तिहारके सर सफाइ केना चलैए जरूर कहब। हम तऽ बहुत व्यस्त भऽ गेल छलहुँ। दशमीमे बाहरे बाहरे घुमलहुँ, ताहि लऽ कऽ नहि टाइम मिलऽ सकल। दशमीके बादसँ घरमे लागल छी, तैँ नहि टाइम मिल रहल अछि। किछुके जानकारी नहि देलहुँ, माफी माँगै छी। कोजगरा बीत गेल, दशमी बीत गेल, अष्टमीके से हल्ला रहए, कहिया हैत कहिया हैत। सोचै छलहुँ जे वीडियो बना कऽ देब, लेकिन समय नहि मिलल तऽ नहि देबऽ सकलहुँ। तऽ सभ चीज गलतीके माफी माँगै छी अहाँ सभ गोटासँ, जरूर माफ करब। लेकिन कनिक टाइम मिला कऽ वॉइसे रिकॉर्डमे अहाँ सबके जानकारी दै छी जे धनतेरस आओर दीपावली कहिया छै। धनतेरस दीपावलीके एखन फेर भऽ रहल अछि जे कहिया हेतै। बहुत लोक कहि रहल छथिन जे 31के हेतै, आब 31 तारीखके। बहुत लोक कहि रहल छथिन जे 1 नवम्बरके हेतै। तऽ हमर सबके तरफ हल्ला अछि, हम वीरगंजमे छी, जे 29 नवम्बर, 29 अक्टूबरके, 29 अक्टूबरके अहाँके से धनतेरस अछि। गत्तेके हिसाबसँ 13 गत्ते मंगलवारके दिन धनतेरस पड़ै अछि। मंगलवारके धनतेरस अछि आओर बुध नहि बृहस्पतिके दीपावली अछि। बिहीवारके दीपावली अछि 31 अक्टूबरके। लेकिन बहुत लोक कहै छथिन नहि, 1 नवम्बरके हेतै। लेकिन हमरा सबके जानकारीके अनुसार 31के दीपावली अछि। 31 अक्टूबर गत्तेसँ 15 गत्ते, 15 गत्ते कार्तिक दीपावली अछि आओर 13 गत्ते धनतेरस अछि। तऽ अहाँसभ केना करै छी, जरूर कमेन्टमे करब। आओर सभगोटाके दीपावली धनतेरसके बहुत बहुत शुभकामना अछि। सभक घरमे माँ लक्ष्मी अपन कृपा बरसाबथि आओर सबके बाल बच्चा सोहाग भाग धन सम्पत्ति घर सब आनन्द कऽ कऽ रखथुन माँ लक्ष्मी, इएह शुभकामना करै छी। आओर अहाँ सभगोटा अपन अपन कमेन्टमे जरूर कहब जे अहाँ सबके तरफ दिवाली कहिया अछि। फेर आगाँ वीडियोमे अहाँ सबके अगला जानकारी देबऽके जरूर कोशिश करब। तऽ गोर लागै छी सभगोटाके, अगला वीडियोमे भेँट होइ छी। तब तकके लेल सभगोटासँ जय मिथिला, जय मैथिली।